यौ बिंदेखलपुर चलबै? हाँ यौ, कतऽ जेबै बिंदेखलपुरमे? फेकन बाबूके ओतऽ जेबै यौ। हाँ यौ, चलब। मुदा एकटा बात पूछू? की पूछैके अछि? पूछू। अहीँके नाम भोकराही मोर अछि यौ? अहीँके पुलिस मारने रहए? जिन्दगी भरि कारे चलबैत रहब अहाँ, बुझलियै? अहाँ तऽ तमसा गेलियै यौ। ओ तऽ हम बुधनी न्यूजपर सुनने रही अहाँके बारेमे, तेँ पुछलहुँ। कए गो पाइ लेबै यौ? अहाँ तऽ बहुत पॉपुलर व्यक्ति छी ने यौ, अहाँ फ्रीएमे चलू। कते दूर छै यौ बिंदेखलपुर एहिठामसँ? बस 10 मिनटके रास्ता छै। 10 मिनट तक आरामसँ बैसू, 10 मिनटमे अहाँ पहुँच जायब। यौ, फेकन बाबूके घर कोन छनि? घर पर पहुँच कऽ पूछै छियै जे फेकन बाबूके घर कतऽ छनि। इएह घर छनि फेकन बाबूके। यौ रुकू रुकू, कनि सुनि लिअ तहन जायब। अहीँके नाम भोकराही मोड़ अछि यौ? ओ तऽ अहीँ गेल रहियै भोकराही मोड़ पर हेलीकॉप्टर मनी लेबऽ लेल? अपन काजसँ काज राखू अहाँ। बेसी बाजब ने तऽ कल्ला पर मसल्ला पीस देब। आउ आउ यौ रमेश जी, बैसू बैसू। की हाल अछि यौ? हॉस्पिटलसँ कहिया डिस्चार्ज भेलहुँ? ई सब छोड़ू आ हमरा हेलीकॉप्टर मनीके बारेमे बताउ। कनि सब्र तऽ करू। चाय पानि किछो लेब? नहि यौ, हमरा किछो नहि चाही। अहाँ हमरा हेलीकॉप्टर मनीके बारेमे बताउ जल्दीसँ। अच्छा सुनू। हेलीकॉप्टर मनी शब्दके उपयोग सबसे पहिले एकटा अर्थशास्त्री मिल्टन फ्रीडमैन केने रहथिन 1969 ईस्वीमे। एकर मतलब अछि जे रिजर्व बैंक बहुत अधिक संख्यामे नोटके छापै छै आर ओ सीधे सरकारके दऽ दै छै। सरकार ओ पैसाके जनतामे बाँटि दै छै ताकि लोकसभ अपन आवश्यकताके पूर्ति कऽ सकै। हेलीकॉप्टर मनीके तहत जे रुपया सरकारके भेटै छै ओ रुपया सरकार बैंकके वापस नहि करै छै। हेलीकॉप्टर मनी एक प्रकारसँ हेलीकॉप्टरसँ पैसा बरसेनाइ जेना छै। जनता सबके ई धनके कोनो उम्मीद नहि छलै, तैयो सबके बैंक खातामे सीधे रुपैआ आबि जाइ छै, जेनाकि आसमानसँ रुपया खसल होइ। से किया यौ? सरकार लोकके फ्रीमे किया पैसा दै छै? देशके अर्थव्यवस्थाके सुधारैके लेल, देशके आर्थिक मन्दीसँ बाहर निकालैके लेल तथा आर्थिक मन्दीके टालैके लेल हेलीकॉप्टर मनीके उपयोग सरकार करै छै। ई आर्थिक मन्दी की होइ छै यौ? जहन देशमे वित्तीय आपातकाल या कोनो महामारी फैल जाइ छै तऽ नौकरीके संख्यामे भारी कमी भऽ जाइ छै। लोक सबके क्रय शक्ति कम भऽ जाइ छै आ पूरा देशमे बेरोजगारी फैल जाइ छै। जाहि कारण देशके अर्थव्यवस्थाके हर सेक्टरसँ मांग गिर जाइ छै, तहन देशमे आर्थिक मन्दी भऽ जाइ छै। ई आर्थिक मन्दीसँ बचबऽके लेल सरकार वित्तीय उपाय करै छै, जकरा राजकोषीय आओर मौद्रिक उपाय कहल जाइ छै। इएह मौद्रिक उपायमे सँ एकटा उपाय छै हेलीकॉप्टर मनी। जेना एखन कोरोना महामारी फैलल छै तऽ सरकार सबके खातामे 3 महीना तक 500-500 रुपैआ देलकै ई लॉकडाउनमे। एकरा अहाँ हेलीकॉप्टर मनी कहि सकै छियै। अहाँके खाता कोन नामसँ अछि यौ? भोकराही मोड़के नामसँ आ कि रमेशके नामसँ? अहाँके बेसी ज्ञान अछि तऽ एकर मतलब ई नहि अछि जे अहाँ हमरा भोकराही मोड़ कहि देब। इएह कारण अछि जे हम अहाँसँ भेँट नहि करैत रहै छी। यौ, हम तऽ मजाक कयलहुँ, अहाँ तऽ सीरियस भऽ जाइ छियै। अच्छा, हमरा एकटा बात कहू जे सरकार तहन सबके पैसा हेलीकॉप्टर मनीसँ किए नहि दऽ दै छै? नौकरी करैके कोनो जरूरते नहि छै तहन। हेलीकॉप्टर मनीके कारण देशके अर्थव्यवस्थामे रुपैआके सप्लाई बढ़ि जाइ छै, जाहि कारण देशके रुपैआके वैल्यू कम भऽ जाइ छै आओर गरीब सबके लेल संकट आओर बढ़ि जाइ छै। महगाइ सेहो बढ़ि जाइ छै। से कोना यौ? जखने रुपैआके वैल्यू कम भऽ जाइ छै, जे चीज एखन अहाँ 2 रुपैआमे खरीदै छियै वएह चीज अहाँके 100 रुपैआमे भेटत। एहिसँ गरीब सबके लेल आओर संकट पैदा भऽ जाइ छै। तैँ सरकार हेलीकॉप्टर मनीके उपयोग बहुत सोचि समझिके करै छै। बुझलियै आब हेलीकॉप्टर मनी की होइ छै? हम अहाँके शॉर्टमे हेलीकॉप्टर मनी समझेलहुँ हँ। ओना तऽ समझाबैके लेल बहुत सारा चीज छै, लेकिन शॉर्टमे हम अहाँके बतेलहुँ हँ। आशा अछि जे अहाँ बुझि गेल हैब। हँ यौ, बुझबै किए नहि? पहिले जँ बुझने रहितहुँ तऽ एतेक मारि नहि ने खैतहुँ पुलिससँ। हेयो, रुकू रुकू, जाय कतऽ छी? चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ घंटी के निशान के सेहो दबाउ ताकि दोसर वीडियो हम बनायब तऽ ओकर नोटिफिकेशन अहाँके सबसे पहिले पहुँचत। धन्यवाद।